हे भगवान, हमर माय कतऽ होतै? ला भैया ला, खा ला। गे बौआ, कैला तू हैरान होइ छै? हो भैया, हमरा पता है कि तोरा घरे कोई नहीं छ आ कोई खाना बनबे वाला नहीं छ। खा ला ना भैया भात। गे बौआ गे, केना कहियो न हमरा धसैतै? हमर माय केना होत? कथी खाइत होत? भूखले होत? केना कऽ पालने पोसने है हमरा? कहू न, हमरा ओते नहि खिएतौ बौआ, ई खाना लऽ जो। देख भैया, हमरा की बुझा रहल छ, ई सब के कारण फ्रूटी भौजी छ। बुझाय ओकरे वजह से नहीं काकी कतौ भागि गेलै। गे चंपा, के कहाँ कुछो उहो कहने छै। जे रातिमे ओ निकलल छै, हम स्वयं घरे रही ने सब चीज देखने छियै। आ मानि कऽ चल, घर परिवार छै तऽ एगो दूगो बात एनी ओनी होइत रहै छै, ओहिके कारण ओ घर छोड़ि कऽ भागि जेतै? देख भैया, हमरा बुझाइ छ छोट मोट के बात के लागी काकी घर से नहीं छ भागल, एहिमे बुझाइ बड़का राज छुपल छ। एह, एहन बात न है। तू आओर अखन धिया पुता छै, दुनिया जमाना के बात नहीं बुझबी। ई सब झूठे के टेंशन नहीं ले, बुझली बात? आ कहलिए भैया, भौजी के नहीं गेल हॉस्पिटल देखै ले, केना छौ केना नहीं? हॉस्पिटल केना के देख जियै गे बौआ? कोन हॉस्पिटल में छै हमरा कोनो मालूम नहीं। आ फोन करै छियै, मेहमानो मोबाइल में फोन करै छियै, फोने नहीं लगे है। हे भैया ला, बहुते बात भऽ गेलै, ला खा ला, ई भात खा ला, हाथ धोला पहिले। अच्छा ला ला, जय भगवान। ये झबरी बौआ। हाँ भौजी। दवाई आर देलक तऽ कहला ने के टाइम खेबै नहि खेबै से समझा हाँ, देलक ने? सब हमरा डॉक्टर कहि देलकै। चलू ने, हम अहाँके घरे सब समझा देब केना केना दवाई खाइ पड़तै से बात। होतै। फोन अबै है। केकर फोन अबे? उठैयौ ना। हेलो। कहलिए कनिया, अभी कतऽ छ? बाबूजी, भौजी के लऽ के अखनी हॉस्पिटल से घरे जाइ छियै। अपना घरे केना है? सब चीज ठीक है नहि? तू घर के चिंता कैला लै छ कनिया? समधिनी के आता पता चललै कि नहि? नहीं बाबूजी, अभी तऽ माय बारे में कुछो था पता नहीं लगलै है। ओही के कारण से तऽ एते भऽ रहल है, एते घटना घटि रहल है घर में। आ ठीक है, तऽ आब की करबह कनिया? एना करे न तू, ताले तोरा मायके पता नहि चलतै ताले तू ओतै रह आ पोठिया के भेज दह घरे। होतै बाबूजी, हम कहै छियै। आइए, कथी कहलक बाबू? बाबू कहलक अहाँके अबै लागी आ हमरा कहलकै अतै रहै ला, ताले नहि माय भेटतै नहि ताले हम अतै रहबै, अहाँ जइयौ। कैला तऽ घरे माल जाल है नहि तऽ बाबू ओते नहि होतै, अहाँ चलि जाउ घरे। आगे तू बेसी बुधियार बनी छियै। हम चलि जाओ आ तू ओतऽ रहबी? मायके खोजके लागी भैया हेबे करी ने, भैया खोजबे करी ने, तो तू कैला रहबी? ये यहाँ दुनू प्राणी पहले रास्ता पेरा झगड़े कर लू। ये झबरी बौआ, कोन खराब बात अहाँके कहि देलक मेजमान? मानि लू माय नहि भेटतै तऽ अहाँ कथी करबै? जिंदगी भरि इएह जे रहबै? आ भैया तऽ खोजै लए गेले है, आ घरमे तऽ एगो बूढ़ ससुर है आ माल जाल है, ओकरा बुते सम्हरतै? घर चलि जाउ, ओहिसँ बढ़िआँ। नहि भौजी, जाले माय नहि भेटतै ताले हम घरे नहि जायब। हम मायके पता लगाइए के तऽ जेबै। लू, अहाँके जेहन विचार है वएह करू, नहि तऽ अहाँके कहब जाय लए तऽ अहाँ कथी कहबै? हमर भौजाइके दुए दिनमे भारी लागि गेलियै, बुझलियै? ताहि दुआरे हम कुछो नहि कहब। चलू घर चलू। चलू। चाची, डॉक्टर डिस्चार्ज कऽ देलकौ। ले चल, आब चल, अपन घर चल। अपन घर? कोन घर बेटा? चाची, तोरा अपना घर जाइके नहि मोन हो ने, तू हमरा घर चल न गे, हम छी ने। नहीं बेटा, अभी तक वो तू जते हमरा केली बहुते केला। आब हम तोरा परेशान होइत नहीं देखऽ चाहै छियौ। तू हमरा जतै से उठा के लेलह बेटा, हमरा वएह खोपड़ीमे जाकऽ छोड़ि दे। एहिमे देखी तऽ गई खोपड़ीमे तोरा केना छोड़ि दियौ? गर्मी कुमारके समय है, साँप कीड़ा सब घूमैत रहे आ देखै छी ओहनो तोरा तबियत खराब भऽ गेलो। एहिजा तू चल ने हमरा घरे। नहि बेटा, हमरा जिद नहि कर, हम नहि जेबो तोरा घरे। नहि चाची, तोहर आइ हम बात नहि सुनबो, तोरा जाही पड़तौ। ए खबरदार, माय कतहु नहि जेतै। चाची, ई के है? ई बेटा? हाँ, ई हमर जमाई है। कहलिए चलू माय चलू, अहाँ हमरा घरे चलू, अहाँके हम राखब। मेहमान, हम साउस भऽ कऽ अहाँके अगाड़ी हाथ जोड़ै छी, हमरा नहि लऽ जाउ। हम अहाँ सबके ऊपर बोझ नहि बनऽ चाहै छी। हम सुख शान्तिसँ रहऽ चाहै छी आओर हमरा सुख शान्तिसँ अहाँ सब रहऽ दू। जे हालमे छी हमरा रहऽ दू, छोड़ि दू। माय, अहाँ केहन बात बजै छी? कथी जमाइ बेटा दाखिल नहि होए? अहाँ हमरा जोरे चलू ने, अहाँके कोनो चीजके दिक्कत नहि होय देब। से बात नहि है मेहमान, फेर लोग की सोचतै जे बेटी जमाइके दुआरि पर है? अहाँके लोग ताना मारत। ओहिसँ भले हमरा इएह जे अहाँ छोड़ि दू। माय, केहन बात अहाँ बजै छी? हम लोकके कहबै तब ने लोक जनतै? आ जहाँ तकली तऽ अहाँके बेटा पुतोहु केकरो नहि कहब। आ देखियौ ने, अहाँके टेंशन लऽ के झबरी तऽ खेनाइ पिनाइ सब छोड़ि देने। अहाँ चलू ने माय, चलू माय चलू, हम अहाँके ये नहि रहऽ देब, चलू। आइए दीदी, तऽ अहाँ नाटक करै छियै? तऽ तोहर मन कथी बुझाइ ह? हमरा हाथ टूटि गेल है? टूटतै दुश्मन के, हमरा कैला कुछो हैत है? कनिया, हल्का चोट लागि गेल है, लगले हल्का करलिए न रति, बुझल? हमरा नहि कुछो होतै। अहाँके मानऽ पड़त दीदी, महज अहाँ नहि बड़का एक्टर छी। अहाँ तऽ हॉस्पिटल जाइ छलियै तऽ हम कहलियै साँचो के हाथ टूटि गेल यै। ई बुढ़िया के तोहर मन जाओ, हम गामे गामे खोजऽ लागी, ओतऽ जो अखने ओतऽ जो। हम से काम करे वाली देखाइ छै तोरा? हम तऽ नाटक करलियै ग, ओकर बेटी जमा के घुमौलियै ग, बुझलह? आ बुढ़िया के नहि जाय पड़त खोजे के लागी, ताहि दुआरे नाटक कैली दीदी। आ कहली तोरो ने दिमाग ह, तू कब तब हम ई काम करबै, तोरे जीत पर चलबै हम। तोरो से बेसी बुझे है फ्रूटी, कथी मन बुझे? अंगना घर के चौरी के जमा काम करबेबै, भनसा भात सब चीज करबेबै आ रात का टांग सोह जतबेबै, कथी मन बुझे तोरा? ताहि दुआरे ने ओकरा हम जाय देलियै, नहि तऽ हम एक क्षण में ओकरा हम भगा देतियै। कहली दीदी, अभी कतऽ है झपरी? ए कनिया, ई सौतीन नहि अपना पैर पर अपने से कुरहरि मारलकै। ई सौतीन के नौकर जकाँ नहि खटेलियै तऽ फेर कथी लए? कन हॉस्पिटल से लिए तऽ दौड़ते एलै भेंट करै लए। हॉस्पिटल में छली तऽ एक नजर तखिला नहि गेल गा, झूठो के आयल गा देखै लए। समधिनी, अते दिनसँ कतऽ छलियै हेरा गेल? अहाँके बेटा, अहाँके पुतोहु, अहाँके बेटी, अहाँके जमाइ कतऽ कतऽ नहि अहाँके खोजलक। कतऽ छलियै गुम भऽ गेल समधिनी? समझ कऽ केना कहिए हम अपन घरके सच्चाई बात? जे पुतहुके कारणसँ घर छोड़ि देने छलियै। नहि, समधि की सोचतै हमरा बारेमे, ई बात हमरा नहि कहऽके चाही। समधिनी, कथी सोचै छी? कतऽ गेल छलियै, बाजू ने। कतऽ जेबै समधि, एगो दूरके रिश्तेदार छलै ग, ओकरे भेँट करऽ गेल छलियै। हम बुझली समधिनी अहाँके बात, लेकिन कतहु जे गेलियै तऽ कमसँ कम घरमे तऽ कहि दैतियै। देखियौ तऽ अहाँके जतबे बेटा पुतहु बेटी जमाइ सब रने बने बौआइ छलै, एतऽ तक अहाँके बेटी तते कानै जे हमरा माया लागि गेल। कोइ केकरो लागी नहि कानै है समय, ई सबटा संसारके मोह माया है, कैला हमरा लागी कोइ कानतै। हो बाप, सब बात अभिये बतिया लेबा। हो my hospital से आयल है, बीमार है, बाद में बतिये है ना। ए ई बात है, समधिनी बीमार छलै रे बेटा, समधिनी के लऽ जाही, पानि दही, खाना बना कऽ नीक नीक चीज खियाबही। आ सुन बेटा, पुतहुआ लए हमरा फोन कर दही, तोर कनिया टेंशन में होतै। जाओ समधिनी, आराम करू घर में। रे पोठिया ले, आराम कर दे समधिनी, जो चल। हमर बेटा पोठिया अतेक दिन सबके दाबे पी, लेकिन आज बहुते नीक काम केलकै यऽ। एकर बेटा हमर समधिनी के बेटा मास्टर है के रने बने बुआइ छलै, मुदा पता नहीं लगा सकल कि हमर बेटा कते बुधियार है। ले बेटा, भैंसी के दै छै कुट्टी डाले पानि तानि। भौजी, भौजी, दवाइ खेलियै यऽ? आइए दवाइ खेबै कि नहि खेबै, एक बार गते बेवकूफ छी हम, ओहने ठेकान रहतै। दवाइ खेलियै? नहि, सेहे पुछलियै, हम कहली कहूँ बिसरि उसरि गेल होबै। अथी छै, आवाज कमजोर भऽ गेल है हमर। केकर फोन आबै है नहि सुनाइ है? गोपी चोपी नहि तन मुरै धुआं जका कने एनी टाइम। घरे से फोन अबै है, अहाँके ननदोसी करियै। तऽ हमरे पूछि कऽ फोन उठेबै कि उठबियै ने? साँइ के फोन आयल यऽ तऽ। हेलो। आगे फोनो उठबऽ में तोरा डर लगे हौ? कतऽ छी तू आ के हो तोरा लग? घरे छियै, भौजी है के हमरा लग। ए, साइड में जो तो तू, तोरा से जरूरी बात करऽ के है। भौजी। हँ। कहलियै ताबे अहाँ आराम करू, हम कनी बात कऽ के अबै छी। जाउ ने तऽ, हम कथी कहै छी, नहि जाउ। कते बढ़िआँ जोतै छलैया तऽ बीचेमे एकर साइयो फोन करि देलकै, पूछऽ कऽ जेतै फोनो करै लए। हँ, कहू ने। बहुते खुशी के बात है, कहियो कि नहीं कहियो तोरा? कहू ने, जब खुशीके बात है तऽ कैला नहि कहबै? तोहर माय ने भेट गेलो, तोरा माय के हम खोज के आनि देलियो। आँय, माय भेट गेलै? ये हम बहुते खुश छी। ई बात नहि, जाइ छी भौजीके आ भैयाके बता देबै। रुक, ई बात केकरो कानो कान खबर होय के नहीं चाहिए। ओना तू हमरा चिन्हते छियै हम केहन आदमी छियै, आ केकरो बात मालूम भेलो तऽ फेन तोरा साथ की होतो से तू बुझि ले। चुपचाप गाड़ी पकड़ आ कोनो बहाना लगा के आ घरे चलि आ। भऽ गेल बात, चलि एलियै? हँ भौजी, भऽ गेलै। सुनू ने। कथी? कहलियै हम घरे जाइ छी। घरे जाइ छी? कथी लए घरे जाइ छी? एकरो आओर किए नहि, खने घरे जाइ छी, खने नहि जायब भौजी, खने मतारि भेटतै तब जेबै। ये आओरके मनमे कथी चलै है? छओ पाँच मन होइ है। एहन कोनो बात नहीं भौजी, हमरा घरे बड्ड जरूरी वाला काम पड़ि गेलै, हमरा जाही पड़तै, नहि गेला से नहि होय वाला है। आ ये झबरी, एहन समय है हमरा तऽ फायदा उठाबै छी अहाँ आर यै? आ ये अभी हमरा हाथ टूटल है, अभी 10 दिन रहितियै, 15 दिन, तऽ कते बढ़िआँ होइत। आ एहन समयमे तऽ दोसर कोइके साथ दे है, अहाँ अपन आदमी भऽ कऽ कहै छियै जाइ छी भौजी? भौजी, हमरा माफ करब, हम नहि रह सकब, हमरा जाय दू, अहाँ बढ़िआँ से रहब, दबाइ बीरो खायब, हम जाइ छी। लू, नहि मानब तऽ हम कथी कहब, जाउ। एहनो हमर मन है तू कखुन जेबे। गोर लगै छी भौजी। अच्छा, खुश रहू, जाउ, बढ़िआँ जकाँ जायब। होतै भौजी, हम चलि जेबै। हँ, जाउ। आइ दिनसँ घुरो कऽ नहि अबिहा, वएह ठीक रहतौ। हमरा एहिजऽ हम तऽ अकेले रानी बनि कऽ चाहै छियै घरमे रही। तोरो ठोकर तोकर लागि जेतौ, एनी पड़ल रही। हम तऽ घुरो कऽ नहि केकरो तकबो। हम तऽ सब चीज नाटक केने छै। कोनो हमरा हाथ टूटल है, एक रति मोचार पड़ल है, दुए तीने दिनमे ठीक भऽ जेतै। भैया कैला छै ओते उदास भऽ कऽ बैठल? गे चंपा गे, हमरा तऽ पूरा दुनिया अन्हार लगैया। की सोचैत होतै लोक सब हमरा बारेमे कि एगो मतारिके नहि पालि सकैया। हम मास्टर छी, अखन हम स्कूलोमे नहि जा सकै छी। से जतऽ जाइ छी ततऽ शर्मिंदा हमरा फील होइए। एगो मास्टर भऽ कऽ अपना मतारिके भगा देने है घरसँ, से चर्चा चलि रहल छै पूरा गाम। हो भैया, तू तऽ लोकके बात कर छ। लोक तऽ भगवानके छोड़बे ने करलकै। औ तऽ तू इंसान छह। जब तोरा मालूम छ ने से तू काकीके नहि छ घरसँ भगैने, तऽ तू ओते टेंशन कैला लै छह? गे चंपा गे, हमर भाई जे ई बात जनतै तऽ की सोचतै हमरा ऊपर, हमरा प्रति की नजर रहतै ओकर कि हमर भैया हमरा मायके घरसँ भगा देने है। हमरा ओहो बातसँ बहुत टेंशन भऽ रहल है। हो भैया, तू अपन कर्तव्य तऽ कर रहल छ काकीके खोजै ला, लेकिन भगवान पर विश्वास राख, आइ ने काल्हि काकी भेटबे करतौ। गे भगवाने भरोसे तऽ हम छी। हमर आत्मा आब कहि रहल छौ, हम हिया हारि देने छियौ। कथी होतै नहि होतै हमरा कुछो नहि फुराइ छौ। चल घर, एते चौरीमे बैठ के कथी कर बस गिरते, साँप कीड़ा निकलते, काटि कुटि लेते। चल उठा। चल चल चल। चल। मायके दालि पियऽके लागि दै छियै, कैलाकि बुढ़िया अभी कमजोर भऽ गेल है ने, आ ई पियऽके लागि देबै तऽ कनि शरीरमे ताकत मिलतै। माय, अहाँ अइए आके बैठल छियै, हम अहाँके रूममे खोजै छलियै। रूममे बड्ड गर्मी लागै छलै मेहमान, ताहि दुआरे चलि एलियै, दूरा पर बैसल छी, हवा खाइ छी। नहि कोनो बात माय, लू ने दालि पीउ ने, शरीरके फायदा करत। मेहमान, हमरा लागे झूठे फूसे के कैले परेशान होइ छियै, छोड़ि देतियै नहि। केहन बात बजै छी माय? साउस ने मतारि दाखिर होए आ एगो बेटाके फर्ज होए कि अपन मतारिके सेवा करनाइ। माय, बेटा आ जमाइमे ने कोनो फरक नहि होइ है। बेटा, आइ तोरा देखै छी सासुके सेवा करैत तऽ हमर कलेजा जुड़ा गेल। समझिनी, एकटा बात कहू तऽ अहाँ जे घरसँ निकललियै ताहिके कारण अहाँके बेटा पुतोहु तऽ नहि ने यऽ? नहि नहि समैध, एहन कोनो बात रहिती तऽ हम थोड़ी ने छुपैती, अहाँ सबके तऽ कहबे करिती। एहन कोनो बात नहि है। से बात नहि समझिनी, हमहूँ बुझै छी बात कि बूढ़ पुरानके मन कोमल होइ छै, कोनो छोट छिन बात लऽ कऽ कोनो बात तऽ नहि भऽ गेलै। एतेक बात अहाँके मुँहसँ हम सुनि लेली ने तऽ हमरो मन जुड़ा गेल, बुझलियै कि नहि? हो बाप हो, मायके दाइलो पिय देबह ती बातेमे खाली झुलैने रहबह। अच्छा ठीक है, ई बात तऽ हम छली बिसरे गेल बेटा जे हमरा गाड़ीमे समझिनी नहि खैतै नहि पीतै। ठीक है बेटा, कन्याके फोन कयली कि नहि? हो बाप हो, ओते बड़का खुशी के बात है आ तोरा बुझाय ती हम नहीं कहने होबे, हो कहि देलिए, उ रास्ता में अबित होते। अच्छा ठीक छै, हम बुझि गेली। आब ले पियू माय पियू। पियैके तऽ मने नहि करे है मेहमान, मुँह तऽ हरकत तीत बुझाय हब। पीबै तब ने ताकत मिलत, पियू ना अहाँ। नमस्ते। अपने सब जे ई मैथिली सीरियल संतान देखलियै तऽ केहन लागल? और नीक लागल होय तो उ वीडियो के लाइक करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब और बेल आइकन घंटी के जरूर दबाएब। अपने सबके बीच हमसब एहि दुआरे एलियै कि वीडियोमे की कमी कमजोरी छै ओ देख कऽ अपने सब जज कयल जाउ आ हमरा सबके कमेंट द्वारा अपने सब फीडबैक दिअ कि केहन केहन वीडियो लाउ, अपने सबके बीच प्रस्तुत करू आ की कमी कमजोरी हमरा सबमे है से अपने सब कमेंट द्वारा सलाह सेहो दिअ और हमसब एहने एहने वीडियो लबैत रहब अपने सबके बीच। अखन के लेल धन्यवाद।